यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनलके सब्सक्राइब केने। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽके लिए अखने सब्सक्राइब करू हमर चैनल मिथिला डन, ताकि कोई भी नया कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, साथमे बेल आइकन छै तकरो दबायब। और अहाँ सब केहन टाइपके वीडियो खोजि रहल छी, केहन देखै चाहै छी, तऽ कमेंटमे सेहो लिखू, ताकि हम बहुत जल्दी ओ वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ राखि सकै छी, ताकि अहाँ सबके देखैत काल मनोरंजन आयत। गरम गरम रोटी बनाएंगे, बुढ़िया को ले जाके खिलाएंगे। ठीक है, ठीक है। गे माय गे, रोटियो जल गेलै गे। बुढ़िया आए फेर बजतै। चेहरा छुपा के लो, नैना झुका के लो, दिल धर के अहाँ। ई बुढ़िया फेर डिरिया लग गेलै। हमर टिकटॉक जे बिगड़तै बुढ़िया तऽ आइ तोरा देख ले। आइ जे ई टिकटॉक जे हिट नहि हेतै, लाइक कमेंट नहि हेतै तऽ तोरा देख। हे भगवान, भागो, रोटियो जल गेलै। ले आबै छै बुढ़िया, बेसी नहि डिरिया तू। जाइ छी पहिले बुढ़िया के रोटी दियाबै, टिकटॉक बाद में बनबै छी। कनिया, कनिया। हट नहीं बुढ़िया बड़बड़ाइते रहै छै। आइयो माय, अहूँ के तऽ भगवान हाथ टांग देले छै ना, बना के खेबै तऽ ना होतै। देखा तऽ ई कुत्ता जेहन जे नीचा में धऽ देलकै या। हाय लियो, खा लियो माय। कखन तो अहाँ हमरा शांति से रहै दै छियै। बाके तऽ हम टिकटॉक बनाइ छलियै, आ अहूँ तऽ माय हरदम बतर बतर बजिते रहै छियै। हम एकेटा रोटी खेबै। तऽ आब कतऽ से लाउ दुईटा रोटी? एकटा उगरल है तऽ कथी करू? एकेटा उगरल है? हाँ, सब गोरा खा लेलियै, ओ एकटा उगरल है तऽ ला देलियै। हम टिकटॉक बनाइ छलियै ने माय, तऽ बनाइयोला कनि अलसी लागि गेलै। खा लियौ ने ओतने करा धौ। हम एकेटा रोटी खा के केना रहबै हम? आ हम सब केना रहै छियै, अहूँ तेहनाइते रहबै। माय, हमरा डिस्टर्ब नहि करू, हम टिकटॉक पे बना रहल छी अभी, बुझलियै? कहू तऽ। देखियौ, अब फेर अहाँ नौटंकी नहि धरू माय, बुझलियै ना? एकेटा हम रोटी। टिकटॉक बनाइ छी अभी, हमर टिकटॉक जे बिगड़ जेतै ना तऽ हम ओहो रोटी अहाँके हम फेंक देब, और काल्हि से हम ओहो नहि बना के खाइ लए देब। लो धया, हम नहि खेबै, जो। धय, चुपचाप खा लिअ, अन्न के नाश नहि करले होइ छै। कतऽ से अयतै? ई महग भेल आटा नहि देखै छियै? केहन दिन चलि एलै, एकेटा सजना रोटी देलक। हमर देखू एक नजर, बिजली जेना ने गिराबू दिल पर। केहन रोटी बना के धऽ देलक। माय चुप्पू ना, अहाँ कतेक बजै छी, हमर टिकटॉक बिगड़ि जेतै। हम एकेटा रोटी खा के केना रहबै हम? हे भगवान, हम सब केना रहै छी माय, अहूँ तहिनाइते ने रहबै। इहे दिन के लागी टाइम भगवान टाइम पर हमरा बुढ़िया, जब हम टिकटॉक बनाला शुरू कर देते बुढ़िया पटर पटर फेर पटर पटर बजे लागी लागि जाइ छै। कभियो ना शांति से रहै छै। आ ई कथी टक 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 बनबैत रहै छै? ले टक टक ना कहै छै माय, टिकटॉक कहै छै। ई बनेला से तब ना हमरा सब गोरा देखतै, लाइक करतै, कमेंट ई करतै। कोन टिप टॉप है कि जाने गेलियै? अहाँ नहि बुझै माय, बूढ़ सूढ़ आदमी, अहाँके जमाना में कहियो भेल ओ टिकटॉक टाप टुप? दिमाग खराब। अभी कते निमन बनाइ छलियै हम, आ अहाँ बीच में पटर पटर बजा दै छी तऽ हमरा पीत लहरि जाइए। हमरा तऽ रोटिए देख कऽ बोखार लागि गेल। ले तब बेटा के कहियो सब दिना माछ मछली आनतै तऽ खैबै, रोटी देख के खाने बुखार लागि देखा गेलै। तऽ एक रति नूनो नहि घर में छला से धऽ दीता। माय कहली ना हम टिकटॉक पर बिजी छलियै, भूलि गेलियै। कैला अहाँ ओते अथी करै छियै? ए यौ सजनी, हमर दिल ला लेना। हमर बेटा तू एतै तऽ हम आइ अपन कहि दिल देबै, हमरा वएह। कते रोटी पर नूनो नहि धऽ देलक। देखै छियै माय, अहाँके कारण से हमर टिकटॉक बिगड़ि रहल छै, बुझलियै ने? अहाँ दिमाग खा गेल छै बुढ़िया। हेरो तोर घर वाली हमरा कुत्ता जेहन रोटी छुच्छे तऽ अहूँ के देलक। तऽ देने जाइ छै हाथ टांग, बना के खेबै तऽ ना होतै। नथिया में हाय हमर तारा खसल छै, गुटेबो नहि नथिया कोइ में हाय हमर तारा खसल छै, माय गे। जेबै जेबै हाय हम पिया घरे ना। एगो और रोटी लेने आबऽ ना। ओ तऽ खेने नहि छियै, एगो और कतऽ से ला दू? रोटियो रहतै घर में तब ना ला दू। ते कथी नूनो ला के दा ना। नून ना है माय। ओहो टिकटॉक भऽ जेतै। तऽ अहाँ देखियौ ने माँ, एना ताकू ने कैमरा दिसन। ले हमर टिकटॉक बिगाड़ जेतै माँ, इहो रोटी हम आगिमे जला देब, से कहि देलियौ। हाँ नहीं, उ रोटी हमरा दऽ दऽ। हाँ, तऽ रुक ना, छुच्छे टिकटॉक खा बना लेब। लै छियै तब दऽ दै छियै अहाँके। नहीं नहीं, छुच्छे हम खा लेब। एक आदमी एक रोटी के लिए कितना तरस रहा है। मैं अहाँ देखै छियै ने तऽ देखियौ बुढ़िया के ध्यान कतऽ ने कतऽ छै। अहाँ एतऽ देखू ने माय धऽ बुझलियै। हाँ कानैत रहू, हाँ ओ नीके होतै, ओ वायरले भऽ जेतै हमर वीडियो। हाँ ओ एना तऽ करैत रहू। माँ की ममता ले वाह। हाँ जब देखे तब मुँह एक भगवान दे देन से तकरा चिरल ना बे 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 करते रहै छै बुढ़िया। हे भगवान, एहन घर में एलियै कभियो सुख शांति न मिलै छै, आ कभियो 5 मिनट हमरा बैठे के टाइम न मिलै छै। एकटा ई बुढ़िया छै आ एकटा ओना ढोकना छै। उ तऽ हमर पति छियै कि पतना छियै, हमरा पते न चलै छै। ए! देखा कथी छियै, कथी छियै ई? कथी नहि देखै छियै? छियै हम साउस पुतौह केहन छै बैठल छियै। सास पुतौह बड़ी नीक से बैठल छै, तऽ उ बुढ़िया के आँख में रोल लोर किया आबै छै से टिकटॉक बना कहू? रहल छी अहाँ, तऽ भाषा नहि बुझै छियै, जाउ। टिकटॉक बनबै छी गे? नहि, एहि टिकटॉक खातिर बनाबै तो छलियै ना अहाँ सब। आ नहि, ए एहि खातिर तोरा मोबाइल देलियौ? आँय? अहाँ बेसी नहि अथी करू, बुझलियै ने? अखनी मारा लगबो ना चला लगा। मोबाइल कथी करे ला रहै हाँ छै? कथी बोला के, कथी बोला? मोबाइल कथी करे ला रहै छै? ई कोन टिप टाप टिप हाँ, टाप तब माय के बनबै छियै? माय के कहलियै कथी? एक घंटा से नून मांगे छी तऽ नहि दैया। नहीं दै छौ? नहि। अकरा तऽ हम दे पाक छला ये हम। बुढ़िया अगर हम मार खा लेली तऽ आइ देखियौ तोरा हम दे ना। ए माय के माय के मार देलकै। फेर। गे माय के टिकटॉक अरे मोबाइल लग गेलै तोरा। ए माय करबै टिकटॉक टिकटॉक आ तोहर टिकटॉक निकालि देबै। फेर आइ दिन सँ, फेर आइ दिन सँ। हाँ? टिकटॉक टिकटॉक वाली गई गई भूख भूख जतै ने छुछा ई छुछा ई कि कुत्ता छै क्या? टिकटॉक अरे तोरा तो हम सब टिकटॉक ई कर दिए, टिकटॉक ई कर दिए सब हम तोरा। आइ दिन से फेर आ जते फैसिलिटी दै छै तते ई दी तऽ हमरा माय के छुछे नून रोटी ई कथी छै की? हाँ? गलती भऽ गेल, आइ दिन से हम कहियो नहीं। आ दिन से ये सुनि गेलियै ककरो मुँह से नहीं जे कहि देलकै जे तोरा माय के लोक कनबै छौ नहीं तऽ भगा देबो हम। नहीं तो कैला बाप भए के बोला के ऐसा सब चीज करा देबो। छोड़ दे आब, छोड़ दे आब, नहीं करते हो ना? हमरा नहीं करतो ना? नहीं, कैला करबै से? करतो, कुछो कह दो तोरा मोबाइल दऽ हमरा देली। कहिया माय एक दऽ देली मोबाइल, नहीं बनेबै टिकटॉक, चलू माय। नहीं, टिप टाप तू करिए। आइ दिन से नहीं मोबाइल में देखै छी ई फटकार दो हम। गाँव नहीं। फटकार ले लेलियै ना। चलू घर आ फेर में कथी? खाइ छी, चलू। जो के हमरा कने के पानि लेना है, जा पानि है एकरा दिन नून मरचाइ के खसुआ के पानि आनि दै छियै, आनि या ओकरा रोटी। पानि आनि के मुँह में झाँकि देबै। जल्दी। पतर खसुआ तोरा रुकना मारली ने हमरा माय के गाड़ी में ई बुढ़िया के कारण से बुढ़ी जो जल्दी ले आ। यो पतर खसुआ के आई दिपला पानि आनि के झकबो तोरा। कथी फेर भनेर भनेर? कुछ ने, खाली खाली आनि देबै, आनि दै हाँ छियै। जल्दी। बाप रे, हर बखत टिकटॉक टिकटॉक लोक कहै छलै, हम नहि पतियै छलियै। मोबाइल बड़ नीक तऽ बड़ खराब हो। अङ्गनामे घरमे देलियै एकरा जे ए कोनो समस्या पड़तौ तऽ हमरा कहियो फोन करिकऽ, तऽ हम आर बाहरमे रहै छियै तऽ हम ओनासँ हेतै तऽ सामान नेने अयबो। हे रे बा, ई बुढ़ियाके दै छै नून मरचाइ आ ई टिकटॉक बनबै छै। बुढ़िया कानै छै आ टिकटॉक बनबै छै। मारैत मारैत चलासँ नहि देह हाथ तोड़ि देलियै तऽ फेर कथी लए? हे रुको रुको यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लिए अखने सब्सक्राइब करू हमर चैनल मिथिला डन, ताकि कोई भी नया कॉमेडी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, साथमे बेल आइकन छै तकरो दबायब। और अहाँ सब केहन टाइपके वीडियो खोजि रहल छी, केहन देखै चाहै छी, तऽ कमेंटमे सेहो लिखू, ताकि हम बहुत जल्दी ओ वीडियो अहाँ सबके बीच बना कऽ राखि सकै छी। ताकि अहाँ सबके देखैत काल मनोरंजन आयत।